कनिया छियै कनिया, सुनाई नहि दैया की? और हिनका देखाई नहि दै छनि की? आँखि छनि की बटन? 2 मिनट खानामे की लेट भऽ जाइ छनि हिनका? इएहमे छोटपट्टी छूटऽ लागै छनि। हे सुनू, हमरा लग फूटल ढोल जकाँ फरफर नहि करल करू। अभिये छोड़ा के कुटि के एबे करल, अहूँ के कुटऽ लागि जायत। ई लोथ पकड़ो तऽ अपन पोता के देखी तऽ कन्ना फेके है। अखन तऽ गिर नहि जाइते छोड़ा जो के कल मुही। अब तऽ रखने छी छोड़ा के, अब तऽ चाय पिला दे। चाय गेलन तेल लाबे, पहले ई बताबत कि कल मुही ककरा कहलखिन। तोहर मुँहे लगे हो कल मुही जकाँ तऽ कहबो कथी? अपने 4 बेर चाय पी लेले तैं बुझै छी। हाँ तऽ पियब नहि 4 बेर चाय? हिनका तुक लागल छनि तऽ जाके पी लो तऽ अपने बना के। गई कल मुही, नहि चाय पियबे तऽ कम से कम पैरो तऽ दबा दे। की कहलखिन? हमरा पैर दबा दै लए? हमर जे बस चलते ने तऽ हिनका मुड़िए दबा देतियन। ई रोज रोज के सुने के खिस्सा खत्मे भऽ जाइते। नहीं रहिता बास, नहीं बजता बसरी। गई कल मुही, कनी मुँह संभाल के बात करल कर। कोन करम फूटल छला कि तोरा हम अपना पुतो बना के लोलहुँ? करम तऽ हमर फूटल छला कि हिनकर नालायक बेटा संगे हमर माय बाप बियाह कर देलक। दाँत तोड़ि देबो अखन ई हमर बेटा के नालायक कहला। तऽ हमरा पता रहिता कि तोरा जकाँ नगिनी हमर बेटा के कनिया बनत तऽ हम कुमारे रख देतियै बेटा के। हाँ हाँ, अब राखि लो ना अकेले। अहाँके मना के करलक नहीं राखी ला? आ नहीं तो हमरा एहि घर में 1 मिनट नहीं रहेगी आब। अतऽ नहीं रहबे तऽ कौन सा यार के पास जाके हमर मुंह काला करेबे? आब कतौ और चलि जाय पड़त, 1 सेकेंड नहीं रुके वाला छी हम। अतऽ रहि रहि के हमर दम घुटि गेल। अतऽ नेट एते स्लो चलि रहल छनि कि नहि तऽ फेसबुक चलै छनि, नहि व्हाट्सअप। सबटा काम धंधा छोड़ि के तू तऽ मोबाइले के पीछे पागल रहै छै हरदम। घरक तऽ तोरा टेंशन छोइए नहि करती, सबटा छौ मोबाइल के टेंशन। हाँ तऽ ई फटर फटर ज्यादा बाजत नहि। हमरा चलबल है तैं चलबै छी, हिनका जकाँ अनपढ़ नहि छी। हाँ तऽ पढ़िए लिख के कौन सा कलेक्टर बनि गेलै? कलेक्टर नहि बनल तकर मतलब की? कलेक्टर से कम पावर नहीं है हमरा लग। अहाँ ज्यादा फटर फटर नहि बाजू। अहाँ अपन मुँह के बंदे राखू, इएह में अहाँके भलाई है। हाँ हाँ, आब तू बतेबे कि हमरा कहीं भलाई छै, कहीं में नहीं। अखनी तू हमरा नहीं चिन्हले, मारि मारि के चमड़ी उधेर देबो तोरा। हाँ हाँ, बड़ा एलो चमड़ी उधेरे वाली। अखनी हमहूँ गाजर के तरह कच्चे चिबा लेबनि हिनका। हमहूँ केहन केहन के कच्चे चिबा लेने छी। आब तू एले हमरा लग? अब चल, निकल अतऽ से। हाँ हाँ, अभी तऽ जा रहल छियनि, पर मौका मिलला पर कच्चा चिबाइए के छोड़बनि। गे, जेना तू हमरा अखनी बुढ़ापा में कहि रहल छै तेनाहिते तोरो हेतौ, चिंता नहीं कर। हाँ हाँ, जहिया हमर बुढ़ापा हेतै तहिया हम देख लेबै। अखनी हमरा दिमाग के दही नहीं बनाओ। तोरा दुनू के सुबह सुबह लड़ाई करे के अलावा कोनो काम धंधा नहीं हो की? कनी बाहर निकल के तो देखी, टोला के आदमी पूरा इकट्ठा हो गेल छौ ई लड़ाई देखे के लेल। हाँ हाँ, भऽ गेल छै तऽ हमरे वजह से भऽ गेल छै कि मायके कहबै? गे कल मुँह, एते जोर से तू कौआ जकाँ क्या क्या करै छी तऽ हेतै ने टोलके आदमी इकट्ठा? जब टोला के आदमी के बजा बजा के हमरा बारे में चुगली करै छथिन तकर की? हे भगवान, अब तो चुप हो जा दुनू टा। से कही अपन कल मुँही कनिया के चुपैला। हम अहाँ कर रहल छी ओकरा चुप, तू तो चुप हो जो आब। हाँ हाँ, बड़ा एलो माय के चमचा बने ले। यदि चमचे बने के छले तऽ हमरा से शादी करके हमर जिंदगी किया बर्बाद कर लूं? अरे भगवान, माओ के तो चुप करिए रहल छी ना, अहाँ तो चुप हो जाओ। हाँ हाँ, तू हमरे जन्म हमरे सिखबै ला आले। पहले कही ई कल मुही के चुप है तू। हे भगवान, तोरा दुनू के बकवास सुन के हमर माथा फाटि जात। अहाँके माथा फाटा या तीसर फाटा, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहीं है। हे भगवान, तब तू यहाँ सब रही घर में, हम चललियो। अब हमहूँ जा रहल छी घरे, अब यहाँ रहत फैल से। गई कल मुही, छोरा के तो लके जो, यहाँ राखत छोरा के, हमरा नहीं चाहिए छोरा। यौ सुनै छी, यदि ई वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कऽ लेब।